सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। की समाचार छै अपने सब लगमे? आइ उपस्थित भेलहुँ हँ जे पितृपक्ष, श्राद्ध पक्ष जे चालू होइ छै से कहियासँ छै। टुगरा पूर्णिमा कहै छियै, श्राद्ध पक्ष कहै छियै, पितृपक्ष कहै छियै, से कहियासँ चालू छै? तऽ 7 तारीख, 7 सितम्बर, 7 सेप्टेम्बर, 7 सितम्बरसँ से ई चालू अइ। ओही दिन पूर्णिमा अइ। 7 सितम्बर, 7 सेप्टेम्बरके चालू अइ, ओहि दिन टुगरा पूर्णिमा अइ, ओही दिनसँ शुरू होइ छै। पहिला दिनमे अगस्त मुनिके पानि पड़ै छै आ दोसरका दिनसँ अपना पितृके पानि पड़ै छै। ओही दिनसँ अहाँके पानि शुरू भऽ जायत आर ओही दिनसँ श्राद्ध जे छै से चालू भऽ जाइ छै, पितृपक्ष जे छै से चालू भऽ जाइ छै। ओहिमे शुभ काज कोनो नहि होइ छै, पूजा पाठ लोक नहि करै छै। आर पूजा पाठ की जे भगवान सत्यनारायण भगवानके पूजा जे छै से नहि होइ छै। आब ई जे कहबै सब दिनमा पूजा छै से नहि हेतै, से बात नहि छै, से होबे करै छै। कोनो शुभ कार्य करऽके लेल रहै छै से लोक ओहिमे नहि करै छै पितृपक्षमे, आ श्राद्ध पक्ष भऽ जाइ छै ताहिमे। तऽ अपने सब लगमे उएह श्राद्ध पक्षवला, पितृपक्षवला बताबऽ लेल अपने सबके ई वीडियोमे इएह अइ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।